बोलिए प्रेम से श्री सतगुरु महाराज की जय, श्री सतगुरु महाराज की जय, श्री सतगुरु महाराज की जय। सरकार कबीर साहब लिखने छे, बड़े बड़ाई ना करू, बड़े न बोलो बोल, रहमन हीरा कब के लाख टका के लिए। बड़ा बनले हनुमान भरत बांध मारि दे, बड़ा बनले लक्ष्मण मेघनाद मान मारि दे, बड़ा बनले कंस कृष्ण अवतार लऽ कऽ मारि देलखिन। जे कंस बापके नहि बुझे रहे, पूजा करते करते मारि देलखिन। आँय केकरो कोई बच्चेके पानिमे धकेल दे, केकरो फसरी लगा कऽ गला बाँसमे टाँगि दे। कंस बहुत अपराधी। बहिन देवकीके देखबे जानते छौ कि झटकी पकड़ के लेरिया के उठा के बजारि दै छै। वो तो वासुदेव जी छोड़ेलखिन, क्यों इसको मार रहा है, इसको बच्चा ना आपको नाश कर, बच्चा के मार देना। तब ज्ञान भेलै, छोड़लखिन। नहीं तो घोलटा घोलटा देवकी के मारे रहे कंस। बाप के कह रहे हमर नाम लो, कहलकै अरे साला बाप को नाम लेता है, बेटा को नाम बाप लेता है रे, वही पर मारे लगले। सरकार बड़ा बनले, बड़ा बनले रावण, कुल परिवार सोना के लंका जरि गेल। कभी में छै असल सोना जरे न असल बेटा मरे न। धर्म के बेटा, धर्म के धन, धर्म के चीज कभी नुकसान नहीं भए सकै। बड़ा बनले कौरव, 100 भाई नाश भए गेलै, पाँचटा पांडव के विजय भए गेलै। बड़ा बनले भस्मासुर, अपना स्त्री के छोड़ि के दोसरा के स्त्री चढ़ा के लेके जरि के भस्म भेल। बड़ा बनले बाली, सुग्रीव के स्त्री के हेरलकै भगवान छिप के बान्हले। बड़ा बनले जे भैया अपना मन में कहबो हम, ओकरा पकड़ि लेथुन जाम, ओकर और दो काम, जे पकड़बो लोहा ओ भए जेबो स्वाहा। बुझलो ने? मानुष मानुष सबके है, मानुष में कछु भेद, कोई मानुष में देव बसत है, कोई मानुष में परे। जे मनुष्य के समाज में भाई में my में बहिन में मिलानी नहीं छै, वएह मनुष्य परतबा छै। जे मनुष्य के समाज में भाई में my में बहिन में मिलानी छै, मनुष्य भगवान छै। प्रेम में सब कुछ मिलै छै, प्रेम में भाई, प्रेम में my, प्रेम में बहिन, प्रेम में नारी मिलतै। एहन प्रेम नहि करऽ सिर कटि जाय, गला कटि जाय। सुदामा कृष्ण भगवान से एक रत्ती दगदारी करलकै, दलित दर बनि गेल। जो मित्र गुरु से दगा किएगा वो घोर नरक में जाएगा, इस बात में संस नहीं, कुष्ठ रोग हो जाएगा। मनुष्यके देखै छौ एते मोबाइल से प्रेम छै, आ जँ एतना टा सतगुरु से प्रेम कए लिअ जिंदगी सुधार में आबि। बहुत गुरु भाई गुरु बहिना कहलक, हौ गुरु महाराज हमरा 10 गो बेटा भए जैती है ने, बड़ा बेजू, 10 बीघा जमीन कोनो भए जैती है ने। ई तऽ गुरु सुनैके जे हौ गुरु महाराज हमरा जिम्मामे सतबुद्धि दए, हमरा मुक्ति दए, ई नहि कहै छै, खाली धन बेटा मांगै छै। भैया जे डारिके पत्ता टूटि जाइ छै मनुष्य डारिमे नहि लागै छै। ई शरीर फेर आयल छू, फेर शरीर नहि एतौ। मनुष्यवला जब धर्म कर्म कर्तव्य करबो, एहि सतगुरुके पूजा करबो, राम भगवानके पूजा करबो, माय बापके पूजा करबो, तब तऽ मनुष्य तेज तनमे जोनी भेटतौ। आ नहि तऽ कोन चीजमे जोनी जानै छौ? कौआमे गाछ पर चढ़ि कऽ मुर्दा कंठा डोल, कुत्तामे भरि दिना झोंक, गिदड़मे बन बन बकबू, सुग्गरमे बिष्टाके साफ करबू, भैंसियामे भरि राति मक्खर काटू, आ बरदामे भरि दिना पीठ पर हरबा डांग देतौ। एहिपर एगो खिस्सा सुनि लू। एगो 7 भाई रहे, भारी डकैत, खंखोर, डर से ओकर धरती काँपै रहै। आ ओहि बगलेमे एगो सत्संगी रहै। हमरा गाममे एगो छै ब्रह्मदेव सत्संगी, तऽ ओ बढ़िआँ कुर्तो पिन्है, गमछो झाड़ै छै माथापर, हँ, आओर मंच पर चढ़ि कऽ भाषणो दै। तऽ सातो भाय कहलकै बढ़िआँ ई देखै ई सत्संगी करै छै, केहन बढ़िआँ खाइ छै, आ मंचो पर चढ़ि कऽ भाषण दै छै, आ की आरामसँ जियै छै, कपड़ो बड़ा बेजोड़ पिन्है छै। अपनो आरके आब सत्संगेमे चलै। सातो भाय ओहिना चोरी डकैती छोड़ि कऽ सत्संगमे पहुँचल। तऽ एकटा साधु जहिना देख कहलकै बड़ गाय या एकोटा पैसा कौड़ी नहि रहत। ई डकैतबा सातो भाय आबि गेल, माँगि चाँगि कऽ नाने रहै कोनहु से कोन नुकाय नुकाय धरय लागलै साधु महात्मा। एकटा साधु कहलकै जे घरमे एक संगठन भए जेतै ओहि घरके उन्नति कभी कमि नहि सकै छै। सातो भाय सुनि कऽ चलि एलै, कहलकै की विचार करबै आब। सातो भाय तऽ छियै खूंखार रे, कोइ नहि कहतौ झंडा तामै लए आ कोइ मकान जाय बनबै लए। तऽ चलै गंगे जीके उपछबै, भीड़ गेलै गंगा जीके उपछै। जब गंगा जीके उपछै लागलै तऽ गंगा माय निकलि कऽ कहै छै रे नुनू हौ कथी लए उपछै छौ हौ? कहलकै हे गे बुढ़िया बाइ बाइ नहि करए, एहि गंगाके सुखै ने नहि छोड़बै। गंगा माय सोचै छै बाल रे बाल, एक संगठनसँ भीड़ गेल छै, सुखा देतै तऽ रहबै कहाँ। कहलकै एक बेर देखियै घरमे, घर गेलै ओकरा कनिए ने कहै छै हे दुल्हिन तोरा अहाँके दुल्हा कहाँ छौ? कहलकै हमरा अहाँके दुल्हा गेल छै गंगाजीके उपछै लए, हमहूँ आब जलखै तलखै बना लै छियै आ दुल्हाके खिला कऽ हमहूँ खाके आ भीड़बै उपछैए लए गंगा। कहलकै बाल रे बाल पूरे संगठन छै एकरा। गंगा माय अयलै कहै छै हो नुनू बेटा एकरा छोड़ि दो, एक बोरा टका देबहुन तऽ छोड़ि देबहु। कहलकै तब बुढ़िया हमरा कोनो जरूरी छै गंगा उपछैके, एक बोरा टका भेटै भए गेलै। गंगा माय एक बोरा टका दै छै। वहाँसँ सातो भाय आबि गेलै मकान रे, भैंसिया खरीदे लागलै, ट्रैक्टर रे तऽ थ्रेसर रे सब लए कऽ। तऽ भैया नारी पुरुष जब एकमत होई आ जुग जुग राज करे सब कोई। जे घरमे लड़ाइ खटखट छून ओ घरमे भगवान रहि नहि सकै छै। भगवान गोस्सामे भगवानके नाम लेल जेथुन, जब तोर गोस्सा ठंडा जेथुन तब कहबो आ भगवान। तऽ गोस्सा पचाओ अमृत खाओ, जब तू गोस्साके पचा लेबहो तऽ अमृतके धारा तोरा मिल जेतौ। तऽ सरकार आब एगो माताके भजन सुनियौ, माता भगवतीके भजन। हमर घर रौता पड़ै छै, पोस्ट कुरसंडी, जिला मधेपुरा, नाम भजेंद्र पनियार, थाना पुरैनी बाजार और सुकुरिया मैजिक मधेपुरा के ओर से ई कैसेट निकलल छै माता के भजन। ई दुखहरनी देवता छै और दुख के हरै छै, कष्ट के काटै छै, अद्या छै, जगदम्बा छै, जगत जननी छै, दुनिया के पैदा करे वाला छै और दुनिया के सृष्टि करे वाला वएह माता छै। वएह माता के बल पर रौता नगर से आबि के मधेपुरा में कैसेट के हम निकालि रहल छी ओहि माता पिता के बल पर। माता पिता कते धर्मात्मा हमर रहे हैं कि हमरा मुख में बाबा के नाम हमर आबि जाइ छै, बंदीलाल बाबा। अतना हमर बाबा हमर नाम की राखलकै, भजनदार, भजन करो बाप। माय बाप हमर अतना धर्मात्मा रहे। सरकार ई भजन के जरूर सुनबै माता के, दुखहरनी देवता छै, दुख के हरै छै और कष्ट काटै छै। और सीता पहिने नाम रहे सीता, जानकी कहने राखलकै, मन के बात के जाने लागल, वही से जानकी राखल गेल। कथी के मंदिर माय के, कथी के केवड़िया हे भवानी मैया, कथी के मंदिर माय के, कथी के केवड़िया हे भवानी मैया, कथी लागल सोबै छै केवाड़ हे भवानी मैया कति लागल शोभै छै केवार, हे भवानी मैया। ये पत्थर के मंदिर बाबा के चंदन लागल केवड़िया, हे भवानी मैया। पत्थर के मंदिर बाबा के चंदन के केवड़िया, हे भवानी मैया। ये रूपा लागल शोभै छै केवार, हे भवानी मैया। रूपा लागल शोभै छै केवार, हे भवानी मैया। ये कौन हाथ बिना माय के, कौन हाथ काटा, हे भवानी मैया। कौन हाथ बिना माय के, कौन हाथ काटा, हे भवानी मैया। कौन हाथ सोवै तलवार, हे भवानी मैया। कौन हाथ सोवै तलवार, हे भवानी मैया। बामा त बिना माय के दाहिना हाथ काटा, हे भवानी मैया। बामा हाथ बिना माय के दाहिना हाथ काटा, हे भवानी मैया। हे यारो my के सोवै तलवार, हे भवानी मैया। आरो my के सोवै तलवार, हे भवानी मैया। कति के मंदिर बाबा के, कति के केवड़िया, हे भवानी मैया। आरो my के सोवै तलवार, हे भवानी मैया। आरो my के सोवै तलवार, हे भवानी मैया। बोले माता भगवती की।